मालिक, आइ एतेक सालसँ तऽ हम ओतहि काम करलियै गऽ, ओतहि काम कऽ कऽ हमर घर दुआर चलै छलैए। आइ जे एना कामसँ एके बाजी निकालि देलकै तऽ हमर घर दुआर केना चलतै? हमर बाल बच्चा कथी खेतै मालिक? अब तोहर जिंदगी के ठेकेदारी लेने छौ हम। एते दिना रहली तऽ पैसा कौड़ी देलियै ना, ओहिना मुफ्त में काम करेलियै तोरा सँ। मालिक या हमरा से कोनो गलती भेल तऽ हमरा कहू मालिक, हमरा कामसँ नहि निकालू। नहि, कोनो गलती ना। आब जे छै से हम दोसर नौकरानी के राखबै, बुझली? मालिक, एना नहि बाजू। नहि नहि, चलि जाइत रह हमरा एहिठिना से तू। तोहर दाना पानी एते दिना लिखल छलो, बुझली? आब जे छै से दरबार में तोहर गुंजाइश नहि जेतो। मालिक, हमरा जते दै छी नहि पैसा, ओहूमे से बोलू कनिका हमरा आधे दऽ देब, लेकिन हमरा तऽ नहि निकालू मालिक। हम ओहि घरमे सब दिनसँ कऽ लेने छी मालिक, हमरा रहऽ दू नौकरी। से सब नहि हेतौ, तू चलि जाइत रह। मालिक, हम कतऽ जेबै? नहि जेबै। अरे कतऽ जेबही या नहि जेबही, तोरा ठेकेदारी लेने छौ लोग। बहुते टाके दुनिया छै, जो ने अपन कमा के खैह। कतऽ जेबही नहि जेबही, जुलूम बात करै छी तू आ सर पर चढ़ल आबै छी। एते दिना डोढ़िया पर ठड़ा रहै छली, अपनी तरी सीढ़ी पर चलि एलियै बैठै लए। जो ने अलग में जाके बैठ। मालिक, आब हम जे कहबै से हमरा, हम सबे काम कऽ देबै आ निमन जकाँ करबै, खाली हमरा नौकरीसँ नहि निकालू मालिक, हम गोर लागै छी। नहि नहि, चलि जो। जो ने, देखै छी कि मुँह की देखै छी? चारिटा बेटा के पोसली पालली, एकटा टाका घर में नहीं रहो, भीख मंगनी के तरह आयल रही। बाप रे, एकर तऽ रुतबे किछु आओर भए गेलैया। कतऽ जाइ नहि जाइ, केकरा लग काम खोजऽ जाइ? कोइ काम नहि दै हमर बाल बच्चा। माँ राधा, की भेल? कतऽ जाइ छै? छोटका मालिक, देखियौ ने, बड़का मालिक हमरा काममे से निकालि देलकै। मालिक, हम कतऽ जेबै आब? हमर बड़का भैया निकालि देलक काम से? हम किया? मालिक, मालिक, हम कोनो गलती नहि केलियै मालिक, अपने मने हमरा निकालि देलकै। अच्छा, चलू तऽ चलू। नहि मालिक, हम नहि जायब, बड़का मालिक बड़ खिसियायल। चलू ने, हम बात करै छी ने भैया से, आबू ने। मुनीम जी। प्रणाम मालिक। भाईजी कतऽ गेलै? ओ गेलै मीटिंग में। एकरा काम से क्या निकाल गेलै? कोने छै बेचारी बाहर है। एकरा तऽ मालिक काम से निकालि देने छलै, फेर ओकरा अहाँ अलग एलियै किया? अच्छा, हम बाद में बात करै छी। आइए, जब तोरा मालिक निकालि देलको तऽ तू एलही कथी लए मुँह उठा के? मुनीम जी, मालिक कहीं के हाथ में आ, कहियो ने मालिक हमरा काम में रखै लए। हम कतऽ जेबै? हमर छोट छोट धिया पुता है मुनीम जी। केहन नीक लगै छौ? एके गो तनख्वाहमे जे कहै छलियौ, इएह तनख्वाहमे जे कहै छलियौ कि हमरो घरके काम कए दे, कए दै छलही? मालिक, मालिक तऽ कमे पैसा देबे करे, हमर बाल बच्चा अइ, अखन ओते महंगाई, हम केना केना कऽ अपन घर चलबै छी आ एगो तलब हम दू ठमन केना काम करबै मालिक? कैला गरीब के मारै छियै? तू जान ने केना करबी से। हँ, ओहि दिना कहलियै एगो हमर कपड़ा खींच दे तऽ छटपटा कऽ भागलियै कि हम तोहर नौकर छियौ की मालिकके दबाके नौकर छी? हम बुझै छी मालिक, सब बात बुझि गेली। एहि सबमे ने अहीँके हाथ है, बड़का मालिकके नहि। अहीं बड़का मालिकके चढ़ा बढ़ा देने छी हमरा घरसँ निकालै लए। आब बुझलिही ने मुंशीके पावर कतेक होइ छै? हैं, इएह छै मुंशीके पावर। एना नहि करू ने। अहाँ आओर हमरा कनिका कमे पैसा दऽ देब जे हम कऽ देब अहाँके काम, गोर लागै छी। हट, जो जो निकल। मालिक ये तो फेनो गुस्से तो हमरे ऊपर कि एकरा तू अंदर किया बदलही। जो ना। एगो गरीबके मारै छी तऽ मालिक, अहाँ सब तऽ सब दिन हमर कल्पना करब, अहाँ सबके कहियो नीक नहि हैत। जो जो, कौआ सराप ने बेंग ने मरे छै यहाँ। एगो बात बुझलू मुनीम जी? गरीब सताए तीन गो, धन, धर्म और वन। आ नहि विश्वास हुए तऽ देख लू रावण, गौरव, कंस। हमर सराप अहाँके सब दिन पड़त, बुझली कि नहि मुनीम जी? अहाँके कहियो नीक नहि हैत। जो जो, एहन एहन नौकरानी कते नहि मिल जेतै हन।